नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। आर्थिक वर्ष 2075-76 के बजट सार्वजनिक 14 खरब 15 अरब के बजट आनल गेल। उत्साह आने वाला बजट नहीं भेल कांग्रेस के प्रतिक्रिया। प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा में विधेयक सब प्रस्ताव पारित होबे लागल। लिखित संबंधी विधेयक सर्वसम्मति पारित। आज देशभर गणतंत्र दिवस मनाओल गेल। राष्ट्र निर्माण में योगदान देव प्रधानमंत्री ओली आ मुख्यमंत्री राव के अपील। गणतंत्र दिवसक अवसर में राष्ट्रपति 816 गोटे कैदी के आम माफी देलन। हत्या में दोषी बालकृष्ण ढुंगेल सेहो माफी पेलक। आ बेटाक हत्यारा के कार्यवाही कर मां करे सत्याग्रह में रहल गंगा माया फेर अनशन पर अदालत न्याय नहीं देने उपराग। आप समाचार विस्तार से। सरकार आबयवला आर्थिक वर्ष 2075-76 के बजट प्रस्तुत कयलक अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा आबयवला आर्थिक वर्ष 2075-76 के लेल 13 खरब 15 अरब के आय व्यय विवरण सहितक बजट संघीय संसदक संयुक्त बैसार में प्रस्तुत कयलनि अछि। बजट राजस्व से 8 खरब आ वैदेशिक ऋण से 2 खरब 2 अरब उठेबाक लक्ष्य रखने अछि। अर्थमंत्री खतिवड़ा चालू आर्थिक वर्षक बजट के आकार में 37 अरब रुपया बढ़ाकर आनल गेल बताओल गेल अछि। चालू आर्थिक वर्ष के बजट के आकार 12 खरब 78 अरब रहल छल। ओ समाजवाद उन्मुख उद्देश्य सहित बजट आनल गेल धारणा रखने अछि। 2075-76 को बजेट प्रस्तुत गर्न पाउँदा अत्यन्त गौरवान्वित भएको छु। यस अवसरमा राजनीतिक परिवर्तनका लागि जीवन उत्सर्ग गर्नुहुने सम्पूर्ण ज्ञात अज्ञात शहीदहरूप्रति हार्दिक श्रद्धाञ्जली अर्पण गर्दछु। त्यसैगरी राष्ट्रियता, स्वाधीनता, लोकतन्त्र, सामाजिक न्याय, समानता र समृद्धिको लागि सङ्घर्ष गर्नुहुने महान नेपाली नागरिक र त्यसको सबल एवं सक्षम नेतृत्व गर्नुहुने नेपाली राजनीतिका शिखर व्यक्तित्वप्रति हार्दिक सम्मान प्रकट गर्दछु। लामो सङ्घर्षपछि नेपाली जनताको चाहना अनुरूप सङ्घीय स्वरूपको समावेशी जनप्रतिनिधिमूलक राज्य प्रणाली स्थापना भएको छ। तिनै तहको निर्वाचनबाट लोकतान्त्रिक शासन प्रणाली संस्थागत भएको छ। यो मौलिक स्वरूपको राजनीतिक उपलब्धिसँगै जनताको भरपर्दो साथ र विश्वास पाएको वर्तमान सरकारलाई राज्यका सम्पूर्ण स्रोत र सामर्थ्यको सदुपयोग गरी विकास र समृद्धिको यात्रामा अविचलित रूपमा अघि बढ्न ठूलो प्रेरणा मिलेको छ। वर्तमान सरकार समृद्ध नेपाल, सुखी नेपाली बनाउने दीर्घकालीन उद्देश्य अनुरूप आर्थिक सामाजिक विकासको मौलिक ढाँचामा अघि बढिरहेको छ। प्रति व्यक्ति आयको वृद्धिले मात्र न्यायोचित विकास सम्भव हुँदैन, न त सीमित आयको वितरणबाट नै समृद्धिमा पुग्न सकिन्छ। त्यसैले उच्च आर्थिक वृद्धिसँगै त्यसको न्यायपूर्ण वितरणबाट मात्र सर्वाङ्गीण विकास हासिल गर्न सकिने यस सरकारको मान्यता रहेको छ। सबै नागरिकका लागि मर्यादित काम, न्यूनतम खाद्य सुरक्षा, आधारभूत स्वास्थ्य शिक्षाको सुविधा, स्वच्छ खानेपानी र सुरक्षित आवास जस्ता अत्यावश्यक आवश्यकताहरूको परिपूर्ति नै हाम्रो बजट में भौतिक पूर्वाधार, ऊर्जा, सिंचाई क्षेत्र के विशेष प्राथमिकता देल गेल अछि। अर्थमंत्री खतिवड़ा रोजगारी समस्या समाधान कर प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम संचालन के लेल आवश्यक बजट के व्यवस्था कयल गेल बतौलनि। बजट सब विद्यालय सब में इंटरनेट सेवा उपलब्ध करेबाक व्यवस्था सेहो कयलक अछि। अर्थमंत्री खतिवड़ा 2 वर्ष भीतर साक्षर नेपाल घोषणा करेबाक लक्ष्य बजट रखने स्पष्ट कयलनि अछि। बजट कर्मचारी के महगी भत्ता 2000 बढ़ौने अछि। अर्थमंत्री खतिवड़ा तलब सुविधा पुनरावलोकन के लेल तत्काल आयोग गठन करबाक व्यवस्था कयल गेल सेहो जानकारी देलनि। तहिना निर्वाचन क्षेत्र कार्यक्रम के लेल 4 करोड़ बजट के व्यवस्था कयल गेल अछि। निर्वाचन क्षेत्र के नाम में ई बजट देल गेल अछि। 3 वर्ष भीतर पूरा करबाक उद्देश्य सहित 5टा आयोजना में खर्च कर ई बजट के व्यवस्था कयल गेल अर्थमंत्री खतिवड़ा स्पष्ट कयलनि अछि। चालु आर्थिक वर्षमा आर्थिक वृद्धि 5.9% पुग्ने अनुमान छ। चालु आर्थिक वर्षको पहिलो 9 महिनामा मूल्य वृद्धि औसत 4.1% कायम रहेको छ। वस्तु आयातको तुलनामा निर्यातको आधार साँघुरो र वृद्धि दर पनि न्यून रहेकोले व्यापार घाटा फराकिलो हुँदै गएको छ। लामो समयसम्म बचतमा रहेको भुक्तानी सन्तुलन घाटामा गएको छ। संवैधानिक व्यवस्था अनुरूप अघिल्लो आर्थिक वर्षको जेठ 15 गते नै बजेट आए तापनि कार्यान्वयनमा भने अपेक्षित उपलब्धि हासिल हुन सकेको छैन। आर्थिक वर्ष 2074-75 मा कुल सरकारी खर्च विनियोजनको तुलनामा 81.8% अर्थात् रु 10 खर्ब 46 अर्ब 51 करोड हुने संशोधित अनुमान छ। कुल सरकारी खर्चमध्ये चालुतर्फ विनियोजनको 87.1%, पुँजीगततर्फ विनियोजनको 71.2% र वित्तीय व्यवस्थापनतर्फ विनियोजनको 77.2% खर्च हुने संशोधित अनुमान छ। राजस्व परिचालन लक्ष्यको हाराहारीमा रही रु 7 खर्ब 28 अर्ब 35 करोड हुने अनुमान छ। वैदेशिक सहायतामा अनुदानतर्फ रु 36 अर्ब 16 करोड र ऋणतर्फ रु 74 अर्ब 92 करोड परिचालित हुने संशोधित अनुमान छ। अर्थतन्त्रका महत्व सरकार आबवाला आर्थिक वर्ष में सामाजिक सुरक्षा भत्ता वृद्धि नहीं करत, मुदा 70 वर्ष ऊपर नागरिक के 1 लाख धरि के स्वास्थ्य बीमा शुल्क सरकार के तिरबाक नीति आनल गेल अछि। अर्थमंत्री खतिवड़ा सामाजिक सुरक्षा कार्यक्रम के योगदान में आधारित बनबैत ल जेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। बजट पूर्वाधार विकास कार्यक्रम अंतर्गत मदन भंडारी राजमार्ग निर्माणक लेल 4 अरब 50 करोड़ बजट के व्यवस्था कयलक अछि। झापा के शांतिनगर से पाल्पा प्युठान होइत डडेलधुरा धरि जोड़यवला ई राजमार्ग 1200 किलोमीटर लंबा अछि। अर्थमंत्री खतिवड़ा आयोजना सभक कार्यान्वयन के लेल अनुगमन कर प्रधानमंत्री के अध्यक्षता में आयोजना निर्देशक समिति गठन करबाक व्यवस्था सेहो कयल गेल जानकारी करौने छलनि। सरकार स्वास्थ्य सेवा आ शिक्षा सेवा के खारिज करबाक घोषणा कयलक अछि। अर्थमंत्री खतिवड़ा बहुसंख्यक नागरिक के हित में रहल ध्यान में राखि कऽ सरकार स्वास्थ्य आ शिक्षा क्षेत्र में लगौने सेवा कर खारिज केने स्पष्ट कयलनि अछि। सिगरेट में स्वास्थ्य जोखिम कर लगेबाक, महिला सभक उद्योग के 2 वर्ष आयकर छूट देबाक व्यवस्था सेहो बजट में कयल गेल अछि। मदन भंडारी विज्ञान तथा प्रविधि प्रज्ञा प्रतिष्ठान स्थापना करबाक, 7 प्रदेश सँ श्रम स्वीकृति लेल आवश्यक कार्यालय व्यवस्था करबाक सेहो बजट में लिखल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस सरकार के आगामी आर्थिक वर्षक बजट उत्साहजनक नहीं रहल प्रारंभिक टिप्पणी कयलक अछि। कांग्रेस युवा नेता गगन थापा मजबूत सरकार लौने बजट से अपना उत्साहित नहीं बनौने प्रतिक्रिया देलनि अछि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा बजट पेश करने लगते संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी सब समक्ष संक्षिप्त प्रतिक्रिया दैत डर के वातावरण से बजट लाओल गेल अनुमति भेल समेत धारणा रखलनि अछि। निर्वाचन क्षेत्र के लेल छुटियाओल गेल बजट डर के बीच से आयल ओहिना बुझा रहल अछि, थापा के दावी छलनि। अब अहिले सविस्तार टिप्पणी गर्ने कुरा अलि हतार हुन्छ, किनकि भर्खर बजेट प्रस्तुत भएको छ, यसलाई हामीले पढ्नुपर्ने छ, यसका प्रत्येक कुराहरू हेर्नुपर्ने। खालि यो प्रारम्भिक रेस्पोन्स मात्र म गर्न सक्छु। मेरो जुन अपेक्षा थियो कि यो संसदमै भएको छलफलकै आधारमा नीति तथा कार्यक्रम, त्योभन्दा पहिलाको बजेटको सिद्धान्त कार्यक्रम, प्रधानमन्त्रीजीले सबैले भन्नुभएको बजेट आओस्, बजेटसम्म कुर्नुहोस्, बजेटमा देखाउँछु भनेर भन्नुभएको, त्यो हिसाबले यसबाट मैले थुप्रै नयाँ यो इनोभेसन, कतिपय कुराहरूको सन्दर्भमा जोखिम, यो कुराहरूको एउटा अपेक्षा गरेको थिएँ। साँच्चैकै त्यहाँ सरर बसेर सुन्दै गर्दाखेरि एकदमै कतैबाट पनि मैले उत्साहित हुने ठाउँ भेटिनँ। यसलाई अब सविस्तार पढिसके पछाडि ए यहाँ यो रहेछ भन्ने कुरा कतिपय भेटिएला, तर एउटा अनुमान लगाउन सकिन्छ, किनकि छोटो समय सरकारमा बसेर काम गर्ने मौका पाएँ। मैले हेल्थमा हेरेँ, एजुकेसनमा हेरेँ, एग्रिकल्चरमा हेरेँ, वाटर रिसोर्सेसमा हेरेँ, होइन, यी सबै कुराहरूमा एउटा यो संहिताको कानुनको सन्दर्भमा एउटा ठुलो आम निर्वाचनपछि आएको यत्रो प्रचण्ड बहुमत भएको सरकार, जसलाई कसैले कहीँ छुन सक्दैन र निर्वाचन धेरै पछि आउँदैछ, जसले यतिखेर ठुल्ठुलो जोखिमहरू उठाउन सक्नुपर्छ, त्यो सन्दर्भमा चाहिँ मैले कहीँ कतैबाट पनि सर र आज सुन्दाखेरि इम्प्रेस्ड हुने, उत्साहित हुने मैले ठाउँ कतै पनि भेटिनँ। एकदमै नयाँ कुराहरूको अपेक्षा पनि होइन, किनकि आजको दिनमा हामीसँग हाम्रो जुन अवस्था छ, हाम्रो फिस्कल स्पेसै थोरै छ, होइन। तर त्यहाँभित्र त्यसै कारणले गर्दा यस्तो बेलामा के हुन्छ भने, यस्तो बेलामा हामीले अपेक्षा गर्ने कुराहरू भनेको जोखिम उठाउने कुराहरू, जुन तपाईँले भन्नुभयो नि कतिपय वर्षौँदेखि हामी गर्दै आएका छौँ, त्यसलाई चटक्क छोड्न सक्नुपर्छ, कति नयाँ कुराहरू प्रारम्भ गर्न सक्नुपर्छ। तर त्यो एकपालको डर जस्तो, होइन, जब सानो उदाहरण लिउँ न, निर्वाचन क्षेत्र पूर्वाधारको कार्यक्रम हामीले गलत भनेर भन्यौँ नि, त्यस्तो कुराहरूलाई छोड्ने आँट गर्न सक्नुपर्छ। त्यो सानसानो कुराहरूमा पनि आँट नगरिएको जस्तो एक प्रकारको हिचकिचाहट, एउटा डरको बिचमा आएको जस्तो मेरो प्रारम्भिक मेरो इम्प्रेसन चाहिँ। नेता थापा प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेतृत्व सरकार नम्हर उत्साह के साथ बजट लौने अपना सबके समेत अपेक्षा रहल रहितो ओहि अनुसार आब नहि सकत धारणा रखने छलनि। उद्योगी व्यवसायी लोकनि सरकार लौने बजट के सकारात्मक रूप में लेने टिप्पणी कयलनि अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के अध्यक्ष भवानी राणा सरकार के बजट समग्र में सकारात्मक रहल प्रतिक्रिया देली अछि। ओ बजट में सब प्रदेश में औद्योगिक क्षेत्र स्थापना करबाक, रुग्ण उद्योग के लेल आवश्यक बजट के व्यवस्था करबाक, महिला उद्यम के लेल प्रोत्साहन करक किसिम के कार्यक्रम औनाइ सकारात्मक भेल धारणा रखने छली। मंगलदिन बेरिया में संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी सब समक्ष बजट सकारात्मक देखल गेल ओ प्रतिक्रिया देने छली। अध्यक्ष राणा सामाजिक सेवा के क्षेत्र में समेत सरकार उचित संबोधन होबय जका बजट लौने धारणा रखने छलनि। प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा विधेयक सब प्रस्ताव आ पारित करऽ लागल अछि। दोसर अधिवेशनक तेसर बैसार में आइ विधेयक पारित भेल अछि त 3टा महत्वपूर्ण विधेयक सब प्रस्ताव भ क दफावार परामर्श भेल अछि। उसका विस्तार से प्रदेश सभाक सार्वजनिक लिखत संबंधी विधेयक सर्वसम्मत पारित कयल गेल अछि। संगहि 3टा विधेयक ऊपर के परामर्श समेत भेल अछि। प्रदेश सभाक पदाधिकारी आ सदस्य सभक सेवा सुविधा संबंधी विधेयक 2075, स्थानीय तह के पदाधिकारी तथा सदस्य सभक सेवा सुविधा संबंधी विधेयक 2075 आ स्थानीय तह के कार्य संचालन संबंधी विधेयक 2075 प्रस्ताव केनाई के संगे परामर्श समेत कयल गेल सभामुख सरोज कुमार यादव जानकारी करौलनि अछि। नेपाल के संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक देश घोषणा कयल गेल 10 वर्ष पूरा भ गेल अछि। पहिल संविधान सभा 2065 साल जेठ 15 गते पहिल बैसार से गणतंत्र घोषणा केने स्मृति में आइ देशभरि गणतंत्र दिवस मनाओल गेल अछि। सरकारी आ गैर सरकारी स्तर में विभिन्न कार्यक्रम क 11वां गणतंत्र दिवस मनाओल गेल अछि। सरकार गणतंत्र दिवस के अवसर में आइ काठमांडू के टुडीखेल में विशेष समारोह के आयोजना केने छल। समारोह में राष्ट्रपति विद्या भण्डारी, उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन, प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, कायम मुकायम प्रधान न्यायाधीश दीपक राज जोशी, प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा आ राष्ट्रिय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सेना लगायतक विशिष्ट व्यक्तित्व के उपस्थिति रहल छल। मुदा एहन विशेष समारोह में पूर्व प्रधानमंत्री लोकनि उपस्थित नहि देखल गेलनि। तेना पूर्व राष्ट्रपति रामवरण यादव सेहो अनुपस्थित छलथि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा सेहो समारोह में अनुपस्थित रहलनि। सरकारक मंत्री, विभिन्न दलक नेता, उच्च पदस्थ सरकारी कर्मचारी, कूटनीतिज्ञ लगायत के उपस्थिति रहल विशेष समारोह में नेपाली सेनाक हेलीकॉप्टर से पुष्पवृष्टि करबाक संगहि गणतंत्र दिवस लिखल बैनर प्रदर्शन कयल गेल छल। टाइम शुरू। गणतन्त्र दिवस 2075 अंकित नेपाली सेनाको हेलिकप्टर पुष्पवृष्टि सहित पूर्वबाट पश्चिमतर्फ उड्दैछ र यसको कमान्डरमा समारोह में नेपाली सेना, नेपाल पुलिस आ सशस्त्र प्रहरी कवाज बैंड आ विभिन्न कला कौशल प्रदर्शन केने छल। विभिन्न सांस्कृतिक प्रस्तुति आ झाँकी सेहो समारोह के आकर्षण रहल छल। पहिल संविधान सभाक पहिल बैसार नेपाल के संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक देश घोषणा कयल गेल संगे 240 वर्ष पुराना राजतंत्र विधिवत रूप में औज के दिन समाप्त भेल छलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली देश निर्माण के अभियान में योगदान पहुंचाब सबके आह्वान केलनि अछि। 11वां गणतंत्र दिवस के अवसर में राजधानी के टुडीखेल में आयोजित विशेष समारोह के संबोधन करैत पुरान अनुचित आ असान्दर्भिक सोच छोड़िकर देश निर्माण के महान अभियान में आगा बढ़ सबके में आह्वान केलनि अछि। देश में अशांति आ अस्थिरता के पक्ष पोषण वा एहन क्रियाकलाप में सहभागी होब कोनो अवस्था में उचित नहीं हेबाक कहैत ओ समृद्ध आ सुखी नेपाल निर्माण में सहभागिता के लेल आग्रह केलनि। गणतंत्र मात्र राजनीतिक विषय नहीं भक समग्र सामाजिक रूपांतरण के विषय भेलासँ संपूर्ण नेपाली के उत्सव के रूप में मनबैत देश विकासक अभियान में जुट ओ आह्वान केने छलनि। हार्दिक कार्यक्रम रहेको थप सुदृढ भएको छ। हाम्रा राष्ट्रिय आकांक्षा र आवश्यकताहरू पूरा गर्न स्रोत साधन र सामर्थ्यको प्रयोग गर्न र सहकार्यका साथ अघि बढाउन थप अनुकूलता हामीलाई मिलेको छ। यस्तो बेलामा यस मूल राष्ट्रिय भावधारामा आफूलाई समाहित नगरी पुराना अनुचित र असान्दर्भिक सोचहरूका साथ अशान्ति र अस्थिरताको पक्षपोषण तथा त्यस्ता क्रियाकलाप कदापि उचित हुन सक्दैन। तसर्थ यति बेला म सबैलाई यस राष्ट्रिय मूलधारामा समाहित हुन र राष्ट्र निर्माणको महान अभियानमा योगदान पुर्याउन हार्दिक अनुरोध र आग्रह गर्न चाहन्छु। कानून संविधान आ सबसे ऊपर एहन शासक के रखबाक पद्धति के समाप्त करैत सार्वभौम सत्ता मात्र जनता में निहित रहल कहिक संवैधानिक रूप में प्रत्याभूत कयल गेलासँ गणतंत्र दिवस नेपाली जनताक सझिया दिवस रहल ओ बतौलनि। ओ ई दिन के जनताक विजय आ कुलीन तंत्र के पराजय के दिन के नाम समेत देलनि अछि। एक देशक पहिने आइए के दिन गणतंत्र घोषणा के स्मरण करैत एकटा प्रगतिशील परंपराक शुरुआत आ परंपरा के नाम में जन्मसिद्ध श्रेष्ठताक आधार में शासन करबाक पाखंडी व्यवस्था समाप्त भेल दिन के रूप में गणतंत्र दिवस के बुझल जेबाक धारणा रखलनि अछि। ओ गणतंत्र नेपाली मौलिकता में आधारित उत्कृष्ट शासन व्यवस्था रहल बतौलनि। विकास, समृद्धि, सुशासन एवं स्थिरता सरकार के गंतव्य रहल कहैत ओ लक्ष्य प्राप्ति के लेल बीतल समय में भेल असान्दर्भिक नीति, विधि आ संरचना परिवर्तन, परिमार्जन आ संशोधन करबाक धारणा रखने छलखिन। प्रदेश नंबर 2 के सरकार समेत भव्यता के साथ गणतंत्र दिवस मनौलक अछि। शहीद सभक बलिदानी पश्चात देश में गणतंत्र स्थापना भेल दिन के स्मरण करैत प्रदेश सरकार गणतंत्र दिवस मनौलक अछि। एहि अवसर में प्रदेश सरकार बनौने गणतंत्र दिवस मूल समारोह समिति के नेतृत्व में आइ भिनसर प्रभात फेरी निकालल गेल छल। जानकी मंदिर से निकलल प्रभात फेरी रामानंद चौक, पिरारी चौक होइत जनकपुर चुरोट कारखाना स्थित सभा हॉल में पहुंचकर सभा में परिणत भेल छलनि। सभा में मुख्यमंत्री लालबाबू राउत शहीद सभक बलिदानी से प्राप्त गणतंत्र के और सुदृढ़ करैत लजेबाक जिम्मेवारी सभक रहल धारणा रखने छलनि। साँच्ची के भन्ने हो भने गणतन्त्र भनेको लोकतन्त्रको उत्कृष्ट स्वरूप हो। यो दिन प्राप्तिको लागि यदि यो दिनलाई सम्झने हो भने हामी गणतंत्र के प्रथम अभियंता राम राजा प्रसाद सिंह के स्मरण करैत हो गणतंत्र लोकतंत्र के उत्कृष्ट स्वरूप रहल समेत धारणा रखने छलखिन। मुख्यमंत्री राउत गणतंत्र प्राप्ति के लेल बलिदानी देने ज्ञात अज्ञात शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण समेत केने छलनि। ओ 2007 साल के क्रांति से विभिन्न चरण के प्रजातांत्रिक आंदोलन, माओवादी के जनयुद्ध आ मधेश विद्रोह के जग में देश लोकतांत्रिक गणतंत्र के सुखानुभूति केने समेत बतौलनि। कार्यक्रम में मुख्यमंत्री लालबाबू राउत, प्रदेश सरकारक मंत्री लोकनि, प्रदेश सभाक सदस्य लोकनि, उच्च अदालत जनकपुरक न्यायाधीश, प्रदेश सरकारक सचिव लोकनि, सुरक्षा निकाय के प्रमुख लोकनि तथा कर्मचारी सभक सहभागिता छलनि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद गणतंत्र दिवस के अवसर में राष्ट्रपति 816 कैदी के माफी देलनि। हत्या में दोषी बालकृष्ण ढुंगेल सेहो माफी पौलक। सरकार काज नहीं का बात मात्र केने देबाक आरोप, काज कऽ देखाब कांग्रेस द्वारा सरकार के चुनौती। आ बेटाक हत्यारा के कार्यवाही करब मांग करैत सत्याग्रह में रहल गंगा माया फेर से अनशन पर, अदालत न्याय देने नहीं देने उपराग। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाकी समाचार। गणतंत्र दिवसक अवसर में राष्ट्रपति विद्या भंडारी जेल जीवन बिता रहल 816 कैदी के आ माफी देलक अछि। द्वंद्वकालीन मुद्दा में जेल सजाय भोगि रहल बालकृष्ण ढुंगेल सहित 816 गोटे कैदी के आम माफी देल गेल अछि। ढुंगेल के 40% कैद अवधि भुगतान के आधार में सजाय माफी मिलल अछि। राष्ट्रपति भंडारी प्रचलित कानून बमोजिम नीक चाल चलन भऽ कऽ कैद के सजाय छोट करऽ योग्य देखल गेलासँ आम माफी दऽ सकबाक व्यवस्था अछि। मंत्रिपरिषदक सिफारिश बमोजिम 11 गणतंत्र दिवस के उपलक्ष्य में ओकरा सबके संविधान के धारा 276 बमोजिम माफी देल गेल अछि। कानून अनुसार 40% कैद अवधि पूरा भेल आ नीक चाल चलन भेल कैदी के बाकी कैद के सजाय माफी देल जा सकैए। गणतंत्र दिवसक अवसर में राष्ट्रपति से कैद माफी भेटलाक बाद छूटल बालकृष्ण ढुंगेल सरकारक शासकीय प्रवृत्ति के कारण अपना जेल जाय पड़ल आरोप लगा देलनि अछि। देश में गणतंत्र के मांग करैत आंदोलन चलि रहल समय संकट काल लगाबऽ माथ के मोल तोकबाक आ योद्धा सबके बेपत्ता बनेबाक काज में संलग्न सब गणतंत्र प्राप्ति के बाद नेतृत्व में पहुंचला से अपना ऊपर अन्याय भेल हुनक कहब छलनि। भिनसर दिल्ली बाजार कारागार से सीधा पेरिस डारा स्थित तत्कालीन माओवादी के केंद्रीय कार्यालय पहुंचल ढुंगेल ओहि स्थान में आयोजित सभा के संबोधन करैत गणतंत्र विरोधी गणतंत्र के मालिक भेला से अपना कारागार जाय पड़ल बतौलनि। ओ गणतंत्र अपहरण में आ न्यायालय के बलात्कृत क अपना के अपराधीकरण कयल गेल दावी समेत कयलनि। अपन बात केओ नहीं सुनने कहैत ढुंगेल संचार जगत, न्यायालय आ वकील सबके भतुआक संज्ञा समेत देने छलनि। राष्ट्रपति से कैद माफी मिलल बिसरि कऽ ढुंगेल अपना निरअपराधी रहल जकाँ विलम्ब भेलो पर सत्य के विजय भेल कहि कऽ टिप्पणी कयने छलनि। सर्वोच्च अदालत बालकृष्ण ढुंगेल के बाँकी कैद सजाय मिन्हा करबाक सरकार के निर्णय रोक मांग कयल गेल अंतरिम आदेश देबा अस्वीकार केलक अछि। अधिवक्ता दिनेश त्रिपाठी ढुंगेल के बाँकी कैद मिन्हा करबाक सरकार के निर्णय रोक मांग करैत दायर केने रिट निवेदन ऊपर सुनवाई करैत न्यायाधीश द्वय मीरा खड़का आ टंक बहादुर मोक्तान के मंगल दिन के संयुक्त इजलास ओ रिहा भ चुकल उल्लेख करैत अंतरिम आदेश देबय के अवस्था नहीं रहल आदेश देलक अछि। ढुंगेल के आब माफी देबय के निर्णय सरकार के निर्णय कार्यान्वयन में आबि चुकला से ओकरा रोक अंतरिम आदेश देबय पड़य के अवस्था नहीं देखल गेल सर्वोच्च अदालत के सहायक प्रवक्ता नगेंद्र कुमार कालाखेती जानकारी करौने अछि। गृह मन्त्रालयले वैधानिक इजलासबाट मिति 72/9/23 मा भएको फैसला विपरीत छ छैन र उक्त सिफारिसहरू कारागार नियमावली 2020 को नियम 29 बमोजिम भएको छ छैन भन्ने विषय प्रस्तुत मुद्दाको अन्तिम निर्णय हुँदा विचार हुने नै हुँदा र नेपाल सरकार मन्त्री परिषदको मिति 75/2/13 को बैठकको निर्णयअनुसार सिफारिस भई आएका कैदीहरू सर्वोच्च ढुंगेल के रिहाई कानून विपरीत अछि कि नहि अछि मुद्दा के अंतिम निर्णय विचार होयबाक समेत स्पष्ट कयलनि। एम्हर अधिवक्ता त्रिपाठी सरकार हत्या अभियोग पुष्टि भेल ढुंगेल के रिहा केने में विरोध जनौलक अछि। ओ सरकार आपत्तिजनक निर्णय लेला से स्वयं ओकरा रोक सर्वोच्च में अंतरिम आदेश के लेल रिट दायर केने समेत ओ धारणा रखने छलनि। अधिवक्ता त्रिपाठी संविधान से कैदी सबके कैद मिन्हा कर आवश्यक कानूनी व्यवस्था कर समेत निर्देश केने दावी कयलनि अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल देश के सुशासन आ विकासक मार्ग में आगा बढ़ाब सत्ता पक्ष आ प्रतिपक्ष एक भऽ कऽ अगाडि बढ़बाक विकल्प नहीं रहल धारणा रखने अछि। अध्यक्ष दाहाल जनता के गणतंत्र प्रकाश नीक रहल अनुभूति कराबऽ सेहो सब दल सबसँ विकास निर्माण के काज में एकटा संकल्प लऽ कऽ आगा बढ़ल जेबाक धारणा रखलनि। गणतंत्र दिवस के अवसर पर काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस के वैचारिक राजनीतिक बहस के जारी राखि कऽ मिल कऽ आगा बढ़ आह्वान कयलनि। दल सब एक भेला के कारण संविधान जारी कयल गेल, विनाशकारी भूकंप पीड़ा के संबोधन कयल गेल तथा निर्वाचन संपन्न कयल गेल स्मरण करबैत देश के विकास के आगा बढ़ाबऽ सेहो दल सब एकीकृत भऽ कऽ आगा बढ़ल जेबाक अध्यक्ष दाहाल के कहब छलनि। ओ लोकतंत्र ऊपर खतरा आओत की कहि कऽ शंका नहि करऽ समेत सब केओ के आग्रह कयलनि। यो संस्थाले खास चाहिँ हामीले गर्न खोजेको संविधान जो हामी सबैले मिलेर बनायौं, कार्यान्वयन जो हामी सबै मिलेर गर्यौं, अब चाहिँ देशलाई सुशासन र विकास दिनुको कुनै विकल्प छैन। त्यो काम पनि हामी मिलेर मात्रै गर्न सकिन्छ, यो एउटा पक्ष विशेषले मात्रै गरेर हुने कुरा होइन। त्यसकारण ठिक छ, हामी वैचारिक राजनीतिक बहस गरौँ, बहस आवश्यक पनि छ लोकतन्त्रमा, सत्ता पक्ष प्रतिपक्ष सामान्यतः चल्नु पर्छ पनि, तर विकासका काममा, निर्माणका काममा जनतालाई गणतन्त्रको उज्यालो चाहिँ भनेको यति राम्रो पो हुँदो रहेछ भन्ने अनुभूति दिलाउने काममा चाहिँ हामी सबैको एउटै सङ्कल्प र एउटै प्रतिबद्धता हुन जरुरी छ। मलाई लाग्छ आज गणतन्त्र दिवसको दिन हामीले लिने सङ्कल्प, हामीले गर्ने प्रतिबद्धता भनेको विकास निर्माणमा हामी केही वर्ष फेरि एकचोटि इतिहासमा जसरी हामीले समझदारी सहकार्य देखाएका छौँ, अब विकास निर्माण हामी सबैको निम्ति हो, विकास निर्माण राष्ट्रको निम्ति हो, जनताको निम्ति हो, यसमा एकजुट हुन जरुरी छ। म खालि यो मात्रै भन्न चाहन्छु, अहिले हामी दुईटा कम्युनिस्ट पार्टी मिलाएर एउटै कम्युनिस्ट पार्टी भएका छौँ। यसको पछाडिको उद्देश्य कसैका, मैले त सुरुमा पनि भनेको थिएँ, कसैका विरुद्ध होइन है। यो अब यो राष्ट्रमा फेरि पनि 70 वर्ष लामो जस्तै राजनैतिक अराजकताको भुमरी सहन सक्दैन यो देशले। कहीँ न कहीँबाट कसै न कसैले स्थिरताको निम्ति पहल त हुनु नै पर्छ। सम्भावना भएका पहलमध्ये, किनकि फिलोसफी मिल्नेहरूको बिचमा एकता नै स्थिरतातिरको पहिलो कदम हुन सक्छ र फिलोसफी भिन्न भएकाहरूसँग समझदारी हुन सक्छ, सहमति हुन सक्दछ। सहमति र समझदारीको साथ देश विकासतिर लाने आवश्यकताको कारणले हामीले यसो गऱ्यौँ। यसो गर्दा कहिलेकाहीँ यी कम्युनिस्टहरू मिलेको हुनाले लोकतन्त्रमाथि खतरा आउने हो कि अथवा कहीँ कतै फेरि भोलि अधिनायकवादतिर जाने पो हो कि भन्ने प्रश्न। अध्यक्ष दाहाल देश के विकास निर्माणक मार्ग में आगा बढ़ेबाक संकल्प साथ दू बड़का कम्युनिस्ट पार्टी सभक बीच एकता भेल समेत स्पष्ट कयलनि। कार्यक्रम में नेपाल कम्युनिस्ट पार्टीक नेता एवं पूर्व सभामुख सुभाष नेम्वाङ, नेपाली कांग्रेसक नेता कृष्ण सिस्टौला संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत कर दल सब मिलकर आगा बढ़ल जेबाक में जोड़ देने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कंग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा सरकार के काज क देखाब चुनौती देलनि अछि। सभापति देउवा लोकतांत्रिक आचरण के व्यवहार से पुष्टि क देखाब सेहो सरकार के चेतावनी देलनि। गणतंत्र दिवस के अवसर में गणेश मान सिंह तथा जनआंदोलन सहित स्मृति शान्ति प्रतिष्ठान काठमाडौँ में आयोजना केने कार्यक्रम में ओ 2/3 से बेसी सांसद सभक समर्थन पाउने वाम गठबंधन नेतृत्वक सरकार से बात मात्रे नहीं काज सेहो क देखेबाक समय आयल स्पष्ट कयलनि। सभापति देउवा सरकार ऊपर विश्वास नहीं कयल जेबाक कोनो कारण नहीं रहल धारणा सेहो रखने छलनि। ओ कम्युनिस्ट सब प्रजातंत्रवादी भेनाइ कांग्रेस के लेल सबसे खुशी के बात रहल प्रतिक्रिया समेत देने छलनि। यो गणेश मान जन उद्घाटन पनि एक पार्टी भइसकेको छ, सरकार उहाँको छँदैछ। अब चाहिँ नि यो उपेन्द्र यादवज्यूको झन्डै 2/3 पनि सम्भावना बढेको छ। त्यसकारण चाहिँ उहाँले कामबाट चाहिँ साँच्चीकै डेमोक्रेट हो कि होइन भनेको त आचरणबाट देखाउनुपर्छ। सहिष्णुता भन्छ नि, प्रजातान्त्रिक क्यारेक्टर हुनुपर्छ। त्यो चाहिँ नि कुरा मलाई विश्वास छ उहाँले गर्नुहुनेछ। किनभने नेपाली काङ्ग्रेसको जित हामी ठानेका छौँ। नेपाली काङ्ग्रेसले 7 सालदेखि लडेको बाटो बहुदलीय प्रजातन्त्रै हो। बहुदलीय प्रजातन्त्र भएको ठाउँमा राजा रहन्छ पनि नरहँदैन पनि, त्यो ठुलो कुरा होइन। सभापति देउवा देश के विकासक लेल बाहिरी लगानी आन सेहो सरकार के सुझाव देलनि। ओ देश गरीब भेला से बाहरी लगानी अनबाक विकल्प नहीं रहल सेहो स्मरण करौने छलनि। ओ बाहरी लगानी आन के देश के आगा नहीं बढ़ेला से 7 प्रदेश के तलब भत्ता देव सेहो समस्या होब दिस सरकार के गंभीर ध्यानाकर्षण करौने छलनि। सभापति देउवा बाहरी लगानी अनबाक लेल लगानी सुरक्षा के गारंटी देव सेहो सरकार के सुझाव देने छलनि। नेपालक गणतंत्र दिवस प्रति विश्व के नंबर 1 सर्च इंजिन गूगल सम्मान केलक अछि। देश अनुसार विभिन्न पाबनि के थीम बनाकर गूगल अपन पेज में रखैत आबि रहल अछि, जकरा गूगल डूडल सेहो कहल जाइत अछि। नेपालक गणतंत्र दिवस के अवसर में आइ गूगल सर्च इंजिन के होम पेज में सगरमाथा सहित बौद्ध ध्वजा के आकृति रखैत नेपाल प्रति सम्मान प्रकट केने अछि। गूगल 2072 साल से हरेक वर्ष गणतंत्र दिवस के दिन डूडल रखैत आयल अछि। बेटाक हत्यारा के कार्यवाही कर मांग करैत 14 वर्ष से सत्याग्रह में रहल गोरखा फुजेल के 62 वर्षक गंगा माया अधिकारी गणतंत्र दिवस के अवसर पर आइ फेर से आमरण अनशन शुरू केलनि अछि। लंबा समय से सरकारक निगरानी में वीर अस्पताल में राखल गेल गंगा माया अस्पताल के बेड से संचारकर्मी आ मानवाधिकार कर्मी सामने बेटाक हत्यारा के कार्यवाही कर मांग करैत फेर से आमरण अनशन घोषणा केलनि अछि। गंगा माया बेटाक हत्यारा के कार्यवाही नहीं क अपना ऊपर न्याय नहीं केने कहैत अदालत प्रति आक्रोश सेहो व्यक्त केलनि अछि। आब अपना के फांसी देव सरकार संग मांग केलनि। गंगा माया बेटा के हत्यारा के कार्यवाही कर मांग करैत आमरण अनशन कर रहल समय पति नंद प्रसाद के सेहो जान गेल में भाव विह्वल होइत आबहु न्याय नहीं मिलला पर आत्मदाह करबाक सेहो ओ चेतावनी देने छली। हाम्रो दुर्गामा तोडेर बाँच्ने स्थितिको म छँदा पनि छैन। मेरो अहिले त मेरो यो दाहिनेपट्टिको खुट्टा चल्दैन, देब्रेपट्टिको खुट्टा उचाल्नै सक्दिनँ। यस्तो गाह्रो गरी मलाई जिम्दो लास बनाएर लडाएको छन्। हुन्छ, मैले पनि मागेको अधिकार हो, दिन सके दिने, नसके मर्न दिने, मराइदिने। म मरेको भोलिपल्ट अनि उनीहरूले कालो मुसो घस्नुपर्छ कि कसले कुन देशको मान्छेले आएर घस्छ त्यो उनीहरूले नै मूल्याङ्कन गर्लान्, मैले भन्ने कुरा होइन। प्रचार भएको प्रचार गरेको सर्वोच्च अदालतले फैसला गरेको छविलाल पौडेललाई थुनामा राखेर अनुसन्धान अघि बढ। गंगामाया एहिसँ पहिने सेहो न्याय के खोजी करैत बेर बेर आमरण अनशन बैसल छली। ओ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली समेत अपना वास्ता नहि केने उपराग सुनौने छली। तत्कालीन विद्रोही माओवादी पक्ष अपहरण में पड़ि कऽ 2061 साल जेठ 24 गते हत्या कयल गेल 17 वर्षक बेटा कृष्ण प्रसाद अधिकारी के हत्यारा के कार्यवाही कर मांग करैत आमरण अनशन बैसल समय मृत्यु भेल हुनक पति नंद प्रसादक शव एखनो शिक्षण अस्पताल में अछि। शारीरिक रूप में सेहो अशक्त भेल गंगामाया बेटाक हत्या में संलग्न छवि पौडेल पुष्पकमल दाहालक संरक्षण में चलि रहला पर कार्यवाही कर नहि सकने सेहो दावी केने छली। 11वां अंतर्राष्ट्रीय सगरमाथा दिवस विविध कार्यक्रम के साथ मनाओल गेल अछि। विश्व के सर्वोच्च चोटी सगरमाथा में पहिल बेर तेन्जिंग नोर्गे शेर्पा आ सर एडमंड हिलारी पैर रखने छलनि। ओहि दिन के स्मरण में सरकार हरेक वर्ष आइ के दिन सगरमाथा दिवस के रूप में मनबैत आबि रहल अछि। एहि अवसर में काठमांडू में आयोजित कार्यक्रम में खानेपानी तथा सरसफाई मंत्री बीना मगर विश्व के सर्वोच्च चोटी सगरमाथा आरोहण के लेल आवश्यक सुविधा पहुँचेबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छली। सगरमाथाक सफल आरोहण सेहो केने हो सगरमाथा आरोहण के लेल आवश्यक योगदान पहुँचेबाक लेल प्राविधिक सभक सेहो सम्मान करब आवश्यक रहल बतौने छली। चढ्ने र चढाउनेमा निकै अन्तर छ। चढाउने शेर्पाहरूको जिम्मेवारी निकै महत्त्वपूर्ण हुन्छ, जसलाई हामी कम आँक्न सक्दैनौँ। त्यो सँगसँगै त्यो सगरमाथाको बेस क्याम्पमा बसेर बाटोहरू निर्माण गर्ने आइसफल डाक्टरहरूको पनि त्यति महत्त्वपूर्ण भूमिका हुन्छ जो हरेक पटक ओझेलमा परिराखेको हुन्छ। त्यो सँगसँगै विभिन्न सामग्रीहरू पुर्याउने शेर्पाहरू निकै पाइलै पछि आफ्नो मृत्युलाई जितेर अगाडि बढिराखेको हुन्छ। ती दुःखहरू यहाँ हामी सहजै ओकाल्न सक्दैनौँ। त्यहाँका पीडाहरू, त्यहाँका कठिनाइहरू, त्यहाँका मृत्युसँग जुत्दाखेरिका पलहरू यहाँ सहजै व्यक्त गर्न सकिन्न र त्यो निकै नै सम्मानजनक छ। शेर्पाको तर्फबाट भूमिका निर्वाह गर्ने, त्यहाँ भएका आइसफल डाक्टरको तर्फबाट भूमिका निर्वाह गर्ने र अरू टिमका तर्फबाट भूमिका निर्वाह गर्ने कुरो निकै जोखिमपूर्ण छ, जसलाई राज्यले अझ उच्च सम्मान गर्नुपर्छ भन्ने पक्षमा म छु। त्यहाँ मौसम कतिखेर परिवर्तन हुन्छ त्यो आरोहीहरूका निम्ति निकै। कार्यक्रममा मन्त्री मगर सगरमाथा आरोहणका विश्व कीर्तिमान कायम राख सफल व्यक्ति सबके सम्मान किन छले। रूपन्देही के तिलोत्मा स्थित रुइया उद्योग में अगिलगी भेल अछि। तिलोत्मा नगरपालिका वार्ड नंबर 6 स्थित श्रीराम रुइया उद्योग में अगिलगी भेल छल। भिनसर 4 बजे दिस भेल अगिलगी से करीब 15 लाख रुपया के क्षति भेल पुलिस के अनुमान अछि। विद्युत शॉर्ट भ अगिलगी भेल हो सकबाक पुलिस जनौलक अछि। स्थानीय बासिन्दा आ दमकल के सहायता में 1.5 घंटा के बाद आगि नियंत्रण में लेल गेल छल। जनकपुर उप महानगरपालिका से जारी निर्माण काज गुणस्तरहीन भ रहल कहैत स्थानीयवासी सब विरोध में उतरल अछि। काज गुणस्तरहीन भेल कहैत उपनगरपालिका वार्ड नंबर 7 के स्थानीयवासी सब विरोध में उतरल अछि। सड़क निर्माण में कमजोर सामग्री आ 2 नंबर ईंटा के प्रयोग भ रहल आ केकरो कोनो सुनवाई नहीं रहल हुनका सबके आरोप छलनि। 2 नंबर ईंटा गिरले, 1 नंबर के ईंटा के एस्टिमेट है से पूरा नगरपालिका में जानकारी देने छी। जते दिन ढललियै, जते रोड में खरंजा लगलियै, हम राकेश जी के ओवरसियर हमारे 7 नंबर के है ओकरा जानकारी बराबर दै छलियै कि राकेश जी ने तऽ अहाँ सब रोकू, अहाँ सब एगो जनप्रतिनिधि भेल छी, अहाँ समाजके रोकू, लेकिन रोकल उड़ैक देलकै या फोन लेकिन ढालि दै छलै जबरदस्ती। कहै छलियै जहन ओकरा जानके हमके की कहै छै कि हमर स्थानीय सरकारके निर्णय है, जेना मन जेना हम करबै बस। ये आरो जते साथी सबके है गुनासो तऽ बहुत रोक गए, सबके प्रूफ देब कि सबमे 2 नंबर ईंटा लागल छै, 1 नंबर के पैसा निकालल है आ सबमे 2 नंबर ईंटा लागल छै, जकर प्रूफ हम दे सकै छी। हमर जीवा शाह नाम। गुणस्तरहीन काज भ रहल विषय में वार्ड अध्यक्ष जानकी राम शाह के समेत बेर बेर जानकारी देलो पर व्यवस्था केने ओ सब उपराग सुनौने छलनि। के उपभोक्ता में से एगो हम छी। यह जे रोड बने के शुरू भेलै ने तऽ 2 नंबर ईंटा गिरे लगलै, 2 नंबर ईंटा गिरे लगलै तऽ हम लगायत एहि रोड के समाज मिलके अध्यक्ष बनैले छी विजेंद्र महतो, 4 गोटा मिलके जानकी राम के कहली कि 2 नंबर ईंटा केला दै छी, ठीक बात न है, ना 2 नंबर ईंटा देबै। तऽ हमसब जेना फास्ट काम करै छै तेना करे लगलन, तऽ फेर सब गोटा जुटके अवरोध केलियै कि नहि एना न करू, कमतीमे यह ग्रेवलिंग करू तब 1 नंबर ईंटा गिराउ, जे नम्स में जे निर्णय भेल नम्स अनुसार काम करू, तऽ नम्से अनुसार हो रहल है। तब तुरंत हम फोन केली इंजीनियर साहेबके, इंजीनियर साहेब राकेश ओवरसियर साहब साइट इंचार्ज उनका पठेला। वो सब वार्ड अध्यक्ष के मनमानी आ गुणस्तरहीन निर्माण के विषय में उप मेयर रीता झा सहित के औपचारिक जानकारी करेलो पर कोनो प्रयास नहीं केने उपराग व्यक्त केने छलनि। एम्हर वार्ड नंबर 7 के वार्ड अध्यक्ष जानकी राम शाह स्थानीयवासी से लगाओल गेल आरोप निराधार रहल प्रतिक्रिया देलनि अछि। ओ गुणस्तरहीन काज भ रहल सेहो ओ गुणस्तरीय काज भ रहल समेत दावी केने छलनि। कहली जाइब कहाँ, निकाय त बंद करू रोड। तिनका सबके जे है से कहल जा सके जनगुनासो तो अहाँके जहिया ओहिठाम जे काम भेल कोनो भी क्षेत्रमे या कोनो रोड बनलै तो ओहि समाजके चाहे ओहि ओरी पुरीके चाहे ओहि रोडमे जते घर पट्टी सब छै सबके सामनेमे अहाँके काम भेलैए। ई चोराबऽ वाला काम तऽ नहि छै, रहि गेलै काम अहाँके बहुत बढ़िया भेलैए। विपक्षी छै बढ़िया बात छै, खोजलखिन हँ, बहुत खुशी के बात लागल। हम तऽ कहै छी ई चीज हरेक वार्डमे होइके चाही जे विपक्षी जते अहाँके जागरूकता रहतै ओते अहाँके जे है से काम जे है से निखार रहतै, काममे निखार रहतै। अध्यक्ष साहब विकास निर्माण के राजनीतिकीकरण कर चाहि रहल समेत आरोप लगौलनि अछि। बारा में पुलिस सरकारी छाप दस्तखत फर्जी के आरोप में 2 गोटे के पकड़लक अछि। 12 पचरौता नगरपालिका 4 रहनिहार बृजमोहन प्रसाद शाह आ प्रदुमन प्रसाद शाह पकड़ायल अछि। ओकरा सब ऊपर सरकारी छाप दस्तखत फर्जी का सार्वजनिक पोखर व्यक्ति के नाम में दर्ता करने आरोप लगाल अछि। सरकारी छाप दस्तखत फर्जी मुद्दा में हुनका सबके जेठ 13 गते पकड़ल गेल अछि। 12 जिला अदालत से 7 दिन के म्याद बढ़ौला के बाद हुनका सबके विषय में और अनुसंधान शुरू कयल गेल 12 पुलिस जनौलक अछि। आईपीएल क्रिकेट सहित विभिन्न अंतर्राष्ट्रीय फुटबॉल प्रतियोगिता में सट्टाबाजी क जुआ खेलवाला नेपाली फुटबॉल टीम के पूर्व खिलाड़ी एवं प्रशिक्षक अंजन केसी सहित 6 गोटे पकड़ायल अछि। महानगरीय प्रहरी परिसर काठमाडौँ आइ काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क आईपीएल क्रिकेट सहित के अंतर्राष्ट्रीय खेलकूद प्रतियोगिता में सट्टाबाजी क जुआ खेलेबाक काज में संलग्न नेपाली फुटबॉल टीम के पूर्व खिलाड़ी केसी सहित 6 गोटे के पकड़ाव कयलक अछि जानकारी करौने अछि। पकड़ायल सबमे केसी सहित काठमाडौँ मैतीदेवी के 27 वर्षक गौरव तिवारी, काभ्रे भुन्डु नगर गाउँपालिका गर्भ काठमाडौँ गोलको पाखा रहित आयल 38 वर्षक भूपेन्द्र शमशेर कुंवर, नुवाकोट ककनी गर्भ बलाजु रहित आयल 27 वर्षक दिनेश बोगटी, भक्तपुर के बेलाछेक 36 वर्षक विजय श्रेष्ठ आ भक्तपुर बोलाखुक के 31 वर्षक नरेन्द्र सुवाल रहल अछि। तेसर राष्ट्रिय स्काउट ज्याम्बोरी में जनकपुरक मोनास्टिक स्कूल सेहो सहभागिता जनाओत। नेपाल स्काउट के आयोजना में नुवाकोट के ककनी में होबय लागल तेसर राष्ट्रीय स्काउट ज्याम्बोरी में मोनास्टिक स्कूल के विद्यार्थी सहभागी होबय लागल अछि। जेठ 16 गते से 21 गते धरि हेबाक स्काउट ज्याम्बोरी में मोनास्टिक स्कूल के छात्र छात्रा क 17 गोटे सहभागी हैत। विद्यार्थी सबके स्कूल आई विदाई केलक अछि। धनुषाक जनकपुर में हैंडबॉल प्रतियोगिता शुरू भेल अछि। जनकपुर में प्रथम मिनी गिरी खुला राष्ट्रीय महिला हैंडबॉल प्रतियोगिता 2075 आइ से शुरू भेल अछि। मंगल दिन पहिल दिन के पहिल खेल में विभागीय सशस्त्र प्रहरी 26-1 गोल अंतर से पूर्वांचल के पराजित केलक अछि। सशस्त्र के दिस से सर्वाधिक 7 गोल केने उमा राय बेस्ट प्लेयर चुनल गेल छलनि। दोसर खेल में धनगढ़ी 7-1 गोल अंतर से आयोजक जनकपुर के पराजित केलक। दोसर खेल में उत्कृष्ट प्रदर्शन के धनगढ़ी के मुन्नी राणा बेस्ट प्लेयर चुनल गेल छलनि। तेसर खेल में नेपाली आर्मी 23 गोल अंतर से पोखरा के पराजित केलक। आर्मी के 30 कल्पना ओली सर्वाधिक 4 गोल क बेस्ट प्लेयर चुनल गेल छलनि। प्रतियोगिताक पाँचम खेल में विभागीय सशस्त्र प्रहरी बल 38-0 गोल अंतर से जनकपुर के जीत लेलक। जिला हैंडबॉल धनुषाक आयोजना में मंगलदिन से रंगभूमि मैदान 12 बीघा में आयोजना शुरू भेल अछि। प्रतियोगिता में आयोजक सहित 8 टीम के सहभागिता अछि। प्रतियोगिता के विजेता के 51,000, उप विजेता के 31,000, तेसर स्थान हासिल करवाला टीम के 21,000 नगद आ पुरस्कार के व्यवस्था कयल गेल अछि। जनकपुर में 31 वर्ष के बाद हैंडबॉल प्रतियोगिता आयोजना होबय जा रहल जिला हैंडबॉल धनुषाक अध्यक्ष विमलेश सिंह धारणा रखने अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। आर्थिक वर्ष 2075-76 के बजट सार्वजनिक 14 खरब 15 अरब के बजट आनल गेल। उत्साह आनबला बजट नहीं भेल कांग्रेस के प्रतिक्रिया। प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा में विधेयक सब प्रस्ताव आ पारित होबय लागल। लिखत संबंधी विधेयक सब सम्मत पारित। आज देशभर गणतंत्र दिवस मनाओल गेल। राष्ट्र निर्माण में योगदान देव प्रधानमंत्री ओली आ प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री राउत से अपील। गणतंत्र दिवस के अवसर में राष्ट्रपति 8 से 16 कैदी के माफी देलन। हत्या में दोषी बालकृष्ण ढुंगेल से माफी पौलक। आ बेटाक हत्यारा के कार्रवाई कर मांग करैत सत्याग्रह में रहल गंगा माया फेर अनशन पर अदालत न्याय नहीं देने आरोप। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।